कथी? गे गे तू नूनो भात खाए लागी देबही? हाँ। त काकी सबके जे तू कह लागी मास भात खैलिए। त सुन, तू अपना ससुरा ल जो आ ओ त कहिए सुखले भात खेते आ पूरे गौआ के कहते मौसे भात खेलिया। जो जो कहने या। गई माय गई, रह दे ना गई। गई तो बात कैला ने बुझै छै। गई गोर लगै छी, रह दे ना गई, कत जेबी दुनू प्राणी? सुन, तोरा बीच में मोहरा बनैने हौ, बुझले? देखी, जमाई बन कर रहते तब तब ओकरा नहीं रह देबे, खाना खिया के पठा देबे। हाँ हाँ। रह के है तो बेटा बन कर रह, बेटा बन कर रहते तो जिंदगी भर रखबे, मानता? जिंदगी भर रखबही। मानबे नहीं करतो, बेटा बनते तो रख। गई पूछे छियौ गई, ये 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 माय कथी कहलक? कथी? देखो, जमाई बन के रहब त एखन के खा लू पी लू आ चल जाओ। से बात हमरो कहल के गाड़ी बोल। हाँ, रही के हवा त बेटा बन के रहू, जिंदगी भर राखब। अच्छा। हाँ। बेटा बन के रहा बता जिंदगी भर रखता है। हाँ ये। कि तोरा मतार के दिमाग न हो। ई नहीं रहो भाई। राम भाई, राम भाई, भाई। मम्मी जी, हेलो मॉम। ए यानी छी, बाजू ना। माय। हाँ। अहू ना अदना अदना बात के लागे हम बिल्कुल बिछलिए। कोन बात के लागी? अरे बुझलिए, जमाए बन के रहबे त नहीं रह देबिया, लेकिन बेटा बन के रहबे तो जिंदगी भर रखबे। हाँ, त बेटा के के भगा दे? तो एकटा बात कहू त हमरा, बेटा में आ जमाई में कोनो फर्क है? कोनो फर्क नहीं है। ए, जमाइयो तो बेटा जकाँ होई ना। यहाँ कह की चाहे छी? कह के मतलब ई भेलै कि आइ दिन से हम अहाँ के बेटा और अहाँ हमर माँ, बस भ गेल इतने बात। माय गोर लगै छी। गई, कते निर्लज के जनमल होई गई। आब तो रह देते। अब रहू। चल चल। टेंशन दूर हो गया। चल। माय हे हे, कतऽ जाइ छी? घरे। आ, बाद में बेटी से बात करो भरि मन। हे, बड़ी कस के भूख लागल है। हाँ, दुनू प्राणी छले भूखले चलल नहीं है। हाँ। हाँ, आ हमरा मालूम है जे हम ससुराल आयल छी त अहाँ कते रंग के तरुआ होबे तर ने ठकान है। पहिले खिया दिया आ तै के बाद भरि मन बेटी से बात बात कोई बात। कथी बजले? खिया। कथी बजले फेन समाज? पहिले खिया दिया। खिया। माय माय, ई कथी? माय, कथी कथी? जिंदगी नहीं छै खाने रे, धकर रे, यहाँ यहाँ धिया पुता के खियाता। कमैबे तब खेनाइ होते। दोसर के मतार जकाँ नहीं छी जे बेटा के बहसा के राखब। काम कर जा। रे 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 के तोर मदार अपने जमाई के गन्ना मारी आओगे। गई माय गई। बाबू। गई, तोरा चोट लागि गेल? गई माय। हाँ। अगे तू अपना जमाई के कला ना मारलही है गई? गई गई, जमाई के कहाँ मारलियै या? गई, तू कते झूठ बात सखन ते नहीं मारलही? गई लोलही गई, जमाई नहीं बेटा समझ के हाँटम डाँटम दऽ देलियै या। बेटा समझ के? मार देलक। गई गई गई, ये ये माय। हाँ। समझलिए ना? हाँ, समझा देलियै। देख, तोरा जते मन होय हो तते मार, हम नहीं कुछ बजबै। कैला कैला कैला? कोन बाव काम दे तू से कह? तोरा गोर नहीं है? हाय। हाथ नहीं है? भारत माता की जय। रे, की बाला, जब गोर हाथ दुनू है दीदी, अपांग धिया पुता रहे है त मतार बाप झेले। तोरा त देह में पूरा सब चीज हो। ओय। त घून हो लागि गेल कमाई ना में। कथी बुझै छी? दोसर के मतार कनिका बेटा बेटी के छूट देलक त एहन एहन बेटा मतार के गर्दन में छुरी लगा के कहलक पल्सर का साहेब, से बुझै छी? माय हे। रे, अखनी कमाई के उम्र है हमरा, त तो हमरा से पूरे कमा कमा के खा लेबे आ हमरा खाए बेर में तो तहिना ठोकरा देबे। नहीं, नहीं, से बात नहीं कहलिए। एते धन संपत्ति त कथी करबै? रे मरकी वाला रे, जना जे आदमी बाप मतार के नहीं भेलै से सास ससुर के हेतै? आँय, दिमाग नहीं है? नहीं नहीं, बस भऽ गेल। यारो, मार ना। मार मार ना। ए, ये प्रेम कर से तू हमरा से? आइ गे तोहर बता रही हमरा मारी हो आ तू ठिठियाइ छै। आई आई। हाँ। हमर मतार मारलक त अहाँके दुख लागि गेल? अरे बा, हो केकर सास मारते जमाई के तो दुख नहीं लगते? पूछो तो सबके। मोर की वाला नहीं त नहीं बुझलियै। कथी? ये माँ यहाँ के बेटा मान के कनि हाटन डांटन दऽ देला। ओहो, आ बुझली बा। तै दुआरे हम सोची छलियै कि कोनो सास अपना जमाई के ना मारते। मम्मी जी, मम्मी अहू ना आइ बेटा मान लेली तो कहि देती, बस भऽ गेल। हाथ उठाबै कोन जरूर छलै कहू त? गई दैया गई एहने के कहै हे हर कौआ थुथुर कौआ आ जा जा मारे त त पौआ। पौआ ना, हम पूरा पसेरी छियै। बपहिया के आवा दे या कतऽ गेलियै मनसा बाबा? हाँ ये मनसा बताए। ससुराल हमारा कुर्सी बैठी छै, हटो हटो। कोन इंडा ने सब बजै है? हाँ ये अइया छियै। हाँ। गे बेटी बाउ एलो, गोर लागि गेलो। गोर लगै छै बाबू। खुशी रह। ये हाँ। सुनो ना, मेहमान रहि गेल। मेजबान रहि गेलै। बेटा बना के रखलियै या। बेटा बना के? तऽ हमर बेटा अहाँके के भेल? बेटे हेतै ने। की वाला तऽ एहन बानर बाप रहतै जे बेटा बिगड़ल जाइए, हटतै डटतै नहि। से बात। हाँ। आइ रे सर। बाबूजी गोर लगै छी। खुशी रह। आहा, बुझाइ सठिया गेलियै। हम अहाँके सार नहि, अहाँके जमाई छी। अच्छा सार कहि के तू ई बात बोल, राजा के बेटा छी कि महाराजा के? बुझाइ बुढ़वा पागल भऽ गेलै, समधियो के नाम नहीं मालूम हवा। यौ हम ने राजा के बेटा छी आ ने महाराजा के, हम तो अपना बाप फटलहवा के बेटा छी ना। आय काम काम करबी। गई गई हाय गई। गई माय गई भगवान। गे गे बाबा सिर ऊपर भागल गे। गई दया गई, दुनू प्राणी मिल के हमरा घर वाला के मार देलकै। गई साँइ ला कते झोंकै छै, साँइ के मारलकै तऽ चिचियाइ है। अखनी बाप गुरैक जितौ मुँह कान बराबर भऽ जितै। आगे माय। हाँ। तू तो मारबे कर ले, बाबू के अपना जमाई के मारी हो गई। गई गई बापो तोरा घर वाला के बेटा समझ के मारी है। हाँ। बाबू मान लेलकै। हाँ मान लेतै की। गई दैया ये। हो गए। ये राजा जी ये ना। रानी जी कैला यौ? याउ नहीं था घर वाली पर विश्वास नहीं है। अरे रे अही के लागी तो हम पूरा घर परिवार सब त्याग देलियै। बाबू नहीं बाबू। हाँ तोरा जते मन होय छौ तते मार। कैला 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 कैला। गई गई आ ये एक ठमन जाइया निशाना घाव भऽ जेतै पनाठी पर। भूल गेलै। एनी दवाई लोग कनिके कनिके के सब दिन दै है, बुझलियै? हाँ। अखनी बेटी के लगा गई दैया गई के खाउला ने पुछलियै, जो बेटी जो खाना खा ले। चल चल चल। जा खाना। हे बौआ। हाँ। गई टिफिन ने तरुआ हो तो निकाल के खा ली। हो तो खा लेबै। तरुआ। रे भरुआ कथी खैबे? तरुआ खाइ के मुँह भूख लागल। केना नून दै? आय तेल केना दै? नहीं मालूम। रे मरखी वाला बाप के होटल में खैबे त केना मालूम रहत? कमैबे तब ना खैबे। बाप के होटल है। त नहीं फटलहवा के फटले चिटले होटल है। नहीं हमरा रे मरखी वाला निकम्मा बन के कते दिना जीवे कैला बोझ बनबी दोसर पर? आय हाथ पैर चलो न, जो न जो न खेते में काम करगा ना, ट्रैक्टर पर जो न माटि ढोई। हाँ ठीक ठीक आगे बात। कमैबे तब खेना है। तरुआ खाइया तरुआ, बाप जिंदगी ने तरुआ। हमरा यहाँ तऽ मताइरे ने तोरा पैदा केलकौ, नहीं तऽ मरके वाला जन्मैते तोरे सुधारि के जन्मैती। बाबा दादा दादा ससुराल रह लिए गले काम काज नहीं करे पड़ते, आराम से बैठ के खाए। आय हो जब कमाइए के खाए पड़ते। तो ससुराल में कैला अपना घर कमा के खाइब नहीं इज्जत से। आय ससुराल में कोनो वैल्यू ना। हम बुझ गेलिए, एका दुनू प्राणी के हमरा रह दिया के विचार न है, तै दुआरे हमरा मारी। बस चल दिया अपना घर, ओय हमरा गुंजाइश।